दुनियादारी के टेंशन नहीं ले, सीधे कत्तो बसा ले। चलो। ककरो से डरे के नहीं, चलो। जल्दी जल्दी सब काज कऽ लै छियै। अहिना मनसाके हमरा बोलीसँ रहै छै झड़क उठैत। हँ, कतबो नीक कऽ धऽ के दियौ खाय ला, किछो कऽ दियौ, कपड़ा लत्ता सब किछु। सुनू ने। फेर देखा। कनि एकटा काज छलै। तऽ काज है तऽ हमरे ले, हमरे हमही करबै तऽ काज होतै। ये तऽ ककरा कहियै? घर वाला अहाँ छी तही ये के ने हम कहबै। 50 दिन समझेली कि हम कतौ जाय या कतौ से आबी तऽ टोकू नहि, फुटली नजर नहि अहाँ सोहाइ छियै तऽ किया टोकि दै छियै हमरा? है? से किया नहि सोहाइ छियै? से बुझै नहि छी किया नहि सोहाइ छी। एगो बच्चा तऽ देल पारले नहि लग लागि रहल हो। आँय, जब बुझै छी कि हम बच्चा खातिर तड़पि रहल छी कि हमरा बच्चा चाही, जे की कहियो अखन? अहीं यदि घर वाला भऽ के एते बड़का हमरा मतलब बाप रे। सुनू ने। हम लाज ई छल। भगवान के हाथ के चीज छै आ कोन बेसी दिन भेलै? 4 साल बियाह के भेलै। ओ गे, नेंगरा के बेटा के तऽ एको साल नहि भेलै हँ। भऽ गेलै हन बच्चा कि नहि? होइ छै ककरो ककरो जल्दी भऽ जाइ छै, ककरो ककरो तऽ 10 साल 20 साल लागि जाइ छै। हँ, तऽ तोरा 50 साल में होतौ, बूढ़ा जी तब होतौ। से कहाँ कहै हँ, छी? तऽ जब एहिमे तक हमर कोन गलती छी जे हमरा रहै छी सदरखाना? तोरे गलती हो बुझलही, औरते के एहिमे गलती हो तऽ की तोरा मन हमर हमर गलती है? से कहाँ कहै छी? की की कथी के हल्ला होय? कथी के हल्ला होते? हाँ, हरदम झगड़ा में तऽ चाइन चाइन चाइन, लोग प्यार मोहब्बत के बात हाँ। नहीं तो होय। सब यह है, यह करवाबे है। की करवाबे? कते बढ़िया हम अभी घर से भी खा के निकलली है। कहाँ? जाइ छली, टोक देलक। कहाँ? नागिन काम- जकाँ फुफकार मारि के। हटिया से तरकारी आने के छली, ताहि दुआरे टोक देलियै। तो टोकतो ने, तो कहतो ने जे ई चीज नहीं, फलां चीज नहीं, फलां चीज नहीं है, सब दिन हमही जोड़िए छी दिया। अभी केना बदलि गेलै? ई बात कहै वाला छली तू हैं? इएह ने कहलियै कि एकटा काज छै, सुनू ने। कौन है? किया बात कहलियै? बाबू। ए तऽ हरदम टिपना लोर बरसाबे तऽ की हरदम बाते कहिए एकरा? हम बाज छी, एहिमे हमर कोन कसूर छै? बाँझ छियै। अरे, एते धड़फड़ा जाइ लोग हैं साँझ के लिए, हर बिहान टूट गया से पर कर हाल। हाँ तऽ कहै रहै छथिन चार 20 साल तीन 25 चार साल साल कथी भऽ गेलै? अरे, 2-4 साल खोपी 5 साल तऽ होतै नहि हेतै? डॉक्टर है ने। ए, डॉक्टर के डॉक्टर भरोसा देखा। हो। हमरा जब तक एकरा से बच्चा नहीं होता तब तक एकरा हम नहीं रखबे आ हमरा अच्छा। टोकै ई नहीं। बता। बुझलौ? संबंध प्यार मोहब्बत नहीं करे तऽ बच्चा कहाँ से ऊपर से जेतै? बाप रे। बाप रे बाप रे करै छी तू। देख ले बाबू, जो जमना खा रहे, कहीं ऊ चीज नहीं करबी तू, कहीं गलत दोसर बने तो नहीं करबी। बता भका। कह देलहु तू। तोरा मन हम खराब नजर आबै छियै? हैं? तऽ तू भाषा हो तेहन आइ भाषा तक कुमार में तऽ एहन भेबे नहि केलियै, आब एहन एहन हो गेलियै हम। तोरा पर शक होय हो तो देखै छु कि कनिया अहाँ हम केनते बड्ड पे नीक तू छी, लेकिन हमरा आदमी किया नहि गुदानै छी अहाँ? अहाँ नहि नीक छी, हम नीक छी ने? तऽ अहाँ एहि बातके लऽ के नहि नीक छी। देखहीमे खाली गोर छी, बुझलियै, लेकिन ना। अरे, तू तऽ कारी छली, तोरा तो मिल गेलो भाग मना कि तू शुक्रिया मना के तोर सुंदर मिल गेलो। हाँ, तऽ गोर है तऽ ओकरा हैं? चाटिए आय। चाटे वाला सवाल नहीं है। तू तो काल तो होबे नहीं कर तोरा बिना दहेज के शादी बाप के लिए भाई। भके सुंदर बाप। जे है से सुंदर कन्या मिले हमरा, जे है से परिवार जे है से बदल जाए। हाँ हो, सुंदरे हो से नहीं है, चाइल सुंदर वाला है, बुझला कि नहीं? अरे, करो चुगली करे है, करो झगड़ा करे है। करे है। नहीं, केन चीज काम धंधा करे है? देख छ, कोई एबो करे अगना घर में? हैं? बाझिन बाझिन कहे है सब। हमरा हमरा अखन तऽ नहि कोई कहलक, अखन हमरा नहि कोई कहलक। 4 साल में अहाँके मन उबियाए लागल। उबियाए लागल। लोकके तऽ 10-10 साल में होइ छै। कोई सिखबे पढ़बे रे तोरा, देख ले। हमरा के सिखायत हो? हम सिखाबै छी दोसरा के, हमरा आ सिखायत दोसर हो? के चढ़ला पर देखियो, कन्या के बात नहि कहबी, से पहिले कह देलियो हम। ए, बात उत नहीं कहबै। हमरा अगर गुस्सा चढ़ल ने तऽ मारि पीट के तऽ सोझ कऽ देबै आ बात नहीं कहबै। अच्छा, कथी लए मारबी तू? कमा के तू तोरा खेबै से छी? बहसै के नहि बेकार, बुझला? जो चीज तू खेबै छै, तू तऽ फुटानी के नहि जाके बाबू करब चलि जाइ छै एकदम। फुटानी करब चलि नहि। जाइ छै, चलि जाइ छै घुमै लए हैं। खियाबह ने तऽ तऽ खियाबह, छै। मोटाबह आ लैत रहियौ, दिमाग खराब कर। ठीक है, हम ओकरा समझा बुझा देबै, जाओ। पैर हाथ धो लेथिन ने बाबू। हम धो लै छी, आबै छी धो के। जाने जिगर तुम पे जाने सार किया है, प्यार किया है। ते घर से निकलते मूड खराब कर, लेकिन एके गो है मूड शांत करे वाली। तेहाँ दुआरे लोग प्यार के चक्कर में पड़े है। बाप रे, अगर नहीं पड़ते तो लोग के माथा फिर जेते, लेकिन आवे है तब और मजा आबि जेते। कखन एते, कखन नहीं देखी। आबि गेलियै। आब देखियौ ये, की कहू, एते लेट कतऽ लगा देलियै? देखियौ, चोरी छुपी आबऽ पड़ै छै ने। अहाँ जानिते चोरी छियै जे आइ काल्हि लोक सबके देखै छियै, नजर खराब भऽ गेलै हन। पॉजिटिवो वाला बातमे निगेटिवे लोक सोचै छै। हम अहाँ तऽ ये निगेटिवे। नजर की खराब होतै? नजर तऽ बुझियौ हमरा बाबुओ के खराब भऽ गेलै। हमरा पर खराब शक भऽ करै छलै। आब बताउ, एते दिन से कहियो नहि कहै छलै आ आइ की कहै छलै, कही चक्कर उक्कर नहि तऽ चलै हो। हम अपना जे बहूके बात उत कहै छलै ओहि लए, बुझलियै? बाप रे बाप, यै, अहाँके 100 दिन हम समझाबै छी। जे ओहि बझनियाके घरमे राखि कऽ अहाँ कथी करबै से कहू। ये रे माल जाल लोक पोसै छै, अगर ओ बाल बच्चा नहि दै छै, दूध नहि दै छै, तऽ ओकरा लोक ने ओ अथीके कसैया हाथे लोक बेच लै छै। ये साँझ आँय? भिनसर डेंगबै छी ओकरा। हम चाहै छी एते मारबै तऽ भागि जेतै, भागबो नहि करे। हमर बाबू खाली सपोर्ट करे है ने, ओहि पर ओ थेथर होके है, बुझलियै? हम तऽ कहै छी जतेक जल्दी हुए ने ततेक जल्दी ओकरा रास्तासँ साफ कऽ दियौ, ताकि हम अहाँके दुनियाके हर खुशी दै लए छेबे करी ने। इएह अरे बात तऽ बच्चा सुनै लए हम चाहै छी कि अहाँ कहिया ई कहिया मन तऽ 6 करे। महीना हमरा बियाहके नहि भेलै, आ हम पटाक से देखै छियै ओहिसँ कि हम दूगो धियापुता जन्मा देलियै। टेंशन नहि, ई बीचेमे जे तत मारि मारबै ने ओकरा, ओ अपने जाय पर मजबूर भऽ जेतै। हम अहाँ एक रहब की सही बात। आओर कहली कि बोलू। जखनी कहब तखनी मिलल करू किया? अहाँ तऽ एना बजै छी कि जे जेना आइ अहाँ हमरा कहै छी ने तऽ हम 2 सालके बाद अहाँसँ मिलै लए अबै कि छी। ओ बात नहि, जेना बे एक दिन पर एक एक बेर मिलै छियै, हम चाहै छियै दिनमे 2-4 बेर के मिले। अच्छा। हाँ। तऽ हमहूँ तऽ उहे चाहै छी जे अहाँके जे मोटकी बहू यऽ सुन्दर की हुर के परी, ओकर तऽ एकरा नाम लऽ के जतेक मूड जल्दी- खराब कऽ दै छै। एकरा जतेक जल्दी हुए ओतेक जल्दी अपना जिंदगी से लागल रफा छियै, दफा लागल करू। छियै। अरे 4 बेर की ये एगो- दिन राति मिलैत रहब दुनू आदमी। एगो पॉइंट पकड़ने छी आ ओ पॉइंटमे ओकरा कमियो है, बच्चो नहि भऽ रहल है। हम उएह बहाना लऽ लऽ के ले रहल छी, बुझलियै? सुन्दर देखीमे है, बच्चा नहि है, लेकिन ओ सुन्दर है, लेकिन हमरा ओहो से ज्यादा सुन्दर अहाँ लगै छी। आ पता नहि हमरा नजरमे की है की नहि। एकरे कहै छै जिसको लगे एक्स का बीमारी उसके 2 बच्चे के माँ भी दिखती है कुमारी। सही कहलियै। आ सएह बुझियौ, लोको सब कहै है कि हँ भैया तोहर घरवाली एते सुन्दर है तैयो मारै छै, आ हमरा सुन्दर लगे है कहाँ ये? आँय? आ देखियौ, अहाँ सुंदरता से नहीं मायने होइ छै, अरे दिल में सुंदर होय के ठीक चाही, कहलियै। है ना? हाँ। अगर दिल से जेकरा भी अहाँ सुंदर मान लेली, अहाँ लेल उहे हुर के परी भऽ सुनू गेल। ने, तऽ हमर माथा बड़ खराब है, कनि मूड फ्रेश कऽ दियौ। सच में? चलू। ठीक है, ठीक है, आबे देखियौ। चल चल। हँ, एकर बहिन बहसल छै। यौ यौ, कथी भेल काकी ये? कथी हैत से पहिले कहू। अभी हम जाइ छलहुँ तऽ काला बिल्ली जाके काटि देलियै। आँय चुप, काला बिल्ली करै छी। कथी कहब? बुझलियै, बहिन जे एहन रमसल बहसल है से बहिन हे के दादा, साइड हमरा लिअ, बहिन के बुझलियै? बदनामी नहि करू, हँ? हमर जाके कथी कहलक हमर बथुआ बहिन? सुनू, अथी में आलू में जाके बथुआ साग तोड़लकै, तोड़लकै कम आ पूरा खेत के भांग देलक आलू के। देखियौ के हे, जाके हमर हमर चाचा बहिन दियौ से कहि दै हमर छी। बहिन तऽ खेती आँय? एबो नहि करे तऽ केना अहाँके बथुआ तोड़लक? ओ देखियौ के तखन बहिन हमरा खेते पर छलै, अखन भागल है ओना। अपने हम बाजार से आँय? बथुआ ला देलियै। बाजार से आनि देले, बड़ किन रहल, बड़ नहि। पैसा होतै, बहिन छिछियाल फिरै छन खेते खेते। हे दादा, बोलू नहि नहि? हमरा बहिन के एहन बारेमे, सुन्दर कहि दै हम बिया आनने रही काल्हि आलू हम के, बथुआ के आँय? साग लेलियै एतेक मार्केट से। आशा लगा के हम बनेने रही, आँय? आ तहन हम खेत में रोपलहुँ है आलू तऽ के, कोइ जल आओर लगा होइत ना? कऽ। कोइ हम नहि अहाँ बहिन के चिन्है छी आउ। केना? आँय? पीछे से देखलियै तऽ चिन्ह जेबै। आँय? पीछे से देखलियै तऽ चिन्ह जेबै करतै। हमरा छोटिया ने अहाँ बहिन के नाम देखो छी? हमरा बहिन आँय? हाँ तऽ बहिन की के नाम करै तऽ है। छै? नाम मने छै हमर बहिन बहिन अहाँके के करै कला छै। खेत में जाय। कैला जात खेत में करै छथि, खेत में नहि गेल। देखो ज्यादा बोलू ने, कहि दै छी। बोलू नहि, बोलू कथी नहि बोलू, हमर ओकर हरजाना दिअ से कहि कथी देलहुँ देब, हम। हाँ? अगर नहि देलहुँ हरजाना तऽ अहाँके पीटब हम, जजात जजात होइ छै, बुझलियै? ए उल्टा पुल्टा बोलू ने, कहि दै छी। उल्टा पुल्टा हाँ, नहि बोलू कहै छै जे हमर बहिन अहाँके काने साग किया तोड़ि देलक। हँ, खेती तोड़लक भागि नहि गेल। साग, बहिन के पकड़ि के किया नहि रखै छियै? राउ साल बसल एहन बहिन अच्छा। अछि जे कोइ भागि नहि ककरो लऽ कऽ, गाछी वृक्षी छिछियाइत रहै माने खेत पथार परसू के सौंसे। झगड़ा अहाँ अभी लै छियै? परसू के परसू जे झगड़ा अखन भेल लै छल, छी। ज्यादा बोलू ने। परसू के झगड़ा लै छियै, कथी झगड़ा लै छियै? नहि चलू तब हमर- तोड़लक तब हाँ। ने कहै छी, नहि तोड़त तऽ कहब। लोक घरे घरे के मांस खेने छै यौ जे लड़ल फिरै छै लोक सब, हैं? देखो उनटले हम पंचायत बैठा देब, ज्यादा बोलू ने, कहि दै छी। हमरा पर बैठाब कि हम खुद बैठाब जाके पूरा खेत कोन हम सबूत देखा अहाँके? दै कोन छियै। सबूत है? बोलू। सबटा सबूत या खेत सबूत अछि, कथी सबूत अछि? अच्छा हैं? खेत सबूत है अहाँके ने? खेत सबूत पकड़े अछि। देखलियै हमर बहिन के? हाँ, देखलहुँ हन बहिन के। बहिन जहाँ हमरा देखलक कि साग छोड़ कऽ आ सीधा ओहि माहे भागल। हाँ तऽ सबूत बुझलियै देखायब ने? तब हम मानब। कोन कहि के दै छी। भागल है आबैत हमर हैत। बहिन के बदनामी बुझलियै ने? करे। हमर बहिन के बदनामी भागो से तऽ करैया। पटे नहि है अहाँके खानदान में। के जेना अहाँके नहि पटैया? हमरा कथी हैं? पटे? अपना छिछियाली वाली सब छिछियाल फिरत रहैया। वैसे जेना हमरा कुल मम्मी से खानदान झगड़ा कऽ अछि लेलियै तेनाहिते ने? सबके। हमरा मम्मी से झगड़ा मम्मी कऽ के लिअ, हम झगड़ा नहि कऽ लेब, झगड़ा नहि करता। परसू के झगड़ा अभी आँय? हमरा नहि करू। परसू के झगड़ा एना नहि करू, करै है खाली। हाँ, थक- अभी अपन जा बहिन चलू हम। कोहल में नहि छन, नहि? हमर बहिन कला ककरो गोबर उठा ले, अपन ककरो अहाँ कुछो कऽ अपन लेब, बेटी के नहि? सम्हारू ना। अपन हाँ? माल जाल लगता से ने जे चिपड़ी पूरा गाँव बैठा बचता से ने, बदनाम है। नहि? चोर सब कहाँ के नहि, हम रहितन? चोर छियै। चोर नहि छी। अहाँके बेटा आँय? चोर, के? आँय? हमर बेटा नहि चोर, अहाँके बहिन चोर। हाँ, अहाँ अहाँके चोर। बेटी बड़ अथी है। बुझलियै? हमर बेटी नहि अछि तऽ की गेला चोरी करै लए? कथी चोरा लेलक? पूरा ओहिसे पूरा गांव बदनाम। बहिन चोर, अहाँ ए चोर, हमरा हम बहिन नहि के बारे में चोर। बोलू ने, कह दे। बुझलियै? अहाँके बेटा चोर, अहाँके बेटी जे पूरा गांव अच्छा, छिछियाया, ओहो, हैं? हमर दोसरा के बेटा बेटी चोर, के अथी बेटी चोर, ना। कोई ना चोर, अहाँ चोर, अहाँ के कुल ए, ज्यादा खानदान बोलू चोर, ना, परिवार जाके हम चोर, 10 गो अहाँके लोग के सब कहब, चोर, पंचायत बुझलियै? बैठाब, कह दै छी। पंचायत हमर बैठाब। तऽ सीधा ओ खींच लेब हेयर बैंड से कह दै छी हीरो बनि कऽ चलल तऽ हीरो फिरै छी नहि, से। अहाँके कमाइ, हीरो बनि हाँ? अहाँके अपना बाप के कमाइ, कमाइ, अपना हाँ, माय के बाप के कमाइ, कमाइ अनका खेत में बहिन के पठै छी अपना कमाइ ने साग कीन के आनि देबै फेर से कह दै नहि छी, हैत एक बार कहै छी बुझलियै ना, ने उल्टा पुल्टा बोलू हाँ? नहि। उल्टा पुल्टा अपन पाइ जोगा के राख दोसर के जा जा ढंगथी नहि एहन बहिन पाइ नहि हिनकर। जोगेबै तऽ कथी हैं हैं तऽ बहिन जा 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 ढंगेला लोक के हाँ ज्यादा हम मुंह नहीं लगाब जाओ जाओ मुँह अभी हम नहि जा चलू लगायब। काम तो न किया अगर करे काम हतन? खराब भेल ना अच्छा तऽ जे ने से कह देब हमरा जे ने से करब कि अहाँ के हाँ। कऽ कऽ राखि देब से कह हाँ, दै तऽ छी देखा देब हम, हैं? हाँ। देखा चौक दीजिए चिकन चाय और पीला शाम पर ले आब। बड़ा काका हाँ हाँ गो की क्या धरल कहाँ जाइ छै अरे माथा खराब कऽ देलक कथी ले अरे वो नामो हम भूलल छी जे मोटे मोटे नहीं है अरे क्या बड़ा है मोटे मोटे सरियाव ना तुम सीधे सीधे मोटे अरे मोटे पुरवारी टोल वाला जे का टोल वाली काकी जे है हाँ। मोटे मोटे जे है हाँ की भेलै अरे हमर बहन ओकरा खेत में सागो ने तोड़लका जे अच्छा, एक पर एक बात हमरा कह देलक अंगूरी हाँ अंगूरी नाम हम भूलल बाप रे छली बाप ओकर पूरा गांव में मशहूर ओकर नाम है ओकरा जजात में किनको कुछ पैरो पैरो धो दे है तोरा तऽ मालूम है कि झगड़ा परसू कऽ ले। झगड़ा भेल छलै हाँ, हाँ। ओकर झगड़ा हमरा लागे कि आइ निकालि लेलक हम की भेलै के गेल छलै खेतबा खेत में ओ कहे कि तो तोहर बहिन हमर पूरा खेत धांगि देलक हँ साग तोड़ि लेलक हँ अच्छा। आँय? हमर बहिन जाय काल्हि परसुए हम काल्हि ला देलियै हम साग अच्छा धिया पुता लगा तोड़िए लेके तो की भऽ गेलै तेला जैसे एते बेइज्जत करतै समझा बेइज्जत कैलक हँ तब ने अभी रोड पर कैलक हँ तब कहै छियौ आ पंचायत बैठबे के धमकी देलक हँ ओह। फेर झगड़ा कऽ जो जो 15 बैठा बैठा के जो एक बेर तऽ पंचायत बैठेलक हँ हाँ जो बैठा के ऐसे की भऽ जेतै आ एगो साग बा- धिया पुता तोड़ि लेलकै तोड़ि लेलकै आ गुस्सामे चल एगो बात हमरा कहैके छलै की अपन कालू भैया नहीं है हाँ हैं आ ई सनिचरी जे है हाँ हाँ जानबे कर छै कई हाँ, गो जानै घर बर्बाद कर देलकै ओकरा जरे हमरा खराब लागल भेलै, भैया फसल है फिर कला फसल होतै हाँ, फसल हम देखलियै बतियाइत तोरा विश्वास नहीं होता केना विश्वास होतै ओकरा हम शादी कऽ देने छियै सुन्दर कनिया कऽ देने छियै ओकरा आ उ का हाँ, तऽ हमर- पिरसियामे कारी ओकरा से केना फँसि जेतै तऽ हमरो मालूम है कि भैया के शादी कऽ देने छै तऽ मगर हम जे देखलियै हम खे माने कि सरसों खेत में बतिया दुनू के तऽ हम केना हम ओहि लेल कहि देलियै अरे केना विश्वास करी रे तू तेना तेना बात बजै तू तऽ कर दोसरो के देखने हेबी तू हम केना कल माने तो कलुआ भैया के हम पहचाने ने हैं अरे ओकरा तऽ हमेशा निगाह रहै छै देने रहै छै टाइट रहै छै ओकरा पर हो तऽ तोरा टाइट हाँ तऽ आरो टाइट कर बिगड़ल जाय हा हाथ से बेहाथ हो जतो टांग हाथ तोड़ देबै बिगड़तै हाँ। हमरा सामने में तोर बात माने हाँ हैं? पहले ई बता बता बात तऽ माने माने है डर है हमरा से हाँ तऽ एक बेर आरो पूछिए हम तऽ देखलियो हम तोरा बता दिलियो बाद में हमरा नहीं कहिया कि पूरा गांव में देख अथी कर अगर साबित अगर गलत निकललो तो हाँ। सोच ले हाँ। पूरा बेटा के बदनाम करै छै हाँ तऽ तऽ अगर हमरा गलत खराब कोइ अगर नहि होतौ। गलत जे निकलबो ना तऽ हमरा जे कहिया मारिया पिटिया सब करिया से सोच ले अपन आ नहीं तऽ तऽ मार मारबो सबूत ने सबूत हम देखाबो तऽ काल्हि हम देखा देबो हम तऽ बिना सबूत के हमरा लग तू कहिए ने हाँ तऽ अभी देखलियो तऽ हम कहे ला एलियो हाँ। अगर सबूत चाहे छै तऽ हम काल्हि हम तोरा मोबाइल सबूत में अगर भर तो बांध के मुता मुता हम घरे में उगा देबै हम एक तऽ तोरा छड़ा छड़ा मालूम भरेबै। है कि शनिचरी के बारे में कि हमरा भाइयो से फसल छलै ओ कई गो घर के बर्बाद कऽ देने है हाँ तऽ हम समझा रहल छियौ ओ तऽ खराब है से सब बुझे पूरा गांव पूरा बुझे गाँव बर्बाद कऽ सबके देने। फंसा फंसा के जे छै जे से पाइ टाने है हाँ तऽ पकड़े केना है, केना तऽ हम झूठा के प्रलोभन हमर घर देलक। बचल है। आ आ तोरो घर बर्बाद करे ला चाहे है ए हम चले देबै छोड़ा के दम तेज मार करे ओकरा पर निगाह हम हाँ तऽ देने जा भैया के संभाल हम जा छियौ हम ठीक ठीक है। जो पूरा पर गेलियै गोबर काढ़ला तब तक ई, बाबू कनिया हाँ किछो लेथिन की नहीं कुछो देखली उ कहाँ गेल बौआ कखन अरे गेलखिन आब बाबू? उ चौक चौराहा पर बेसी टाइम दे लगलहुँ घूमे फिरे कुछ नहीं समझ आबै छै ओकरा हम की समझबै समय पर घर एते समय पर खाना खेते समय पर नाश्ता करते आ बेसी जे है से छोड़ा सब साथ टहलैत रहे हरदम हिन तऽ देखबे करै छथिन जे हम किछो कहै छियै तऽ करैले जकाँ तीत लगै छै हुनका हम्म? हमर एकोटा गप मानै छथिन जे ई बात हम बुझै छियै लेकिन तैयो ध्यान ओकरा पर रखियौ टाइट रहू ओकरा पर की ध्यान रखिए हम की कहाँ जाइ है नहि जाइ है की करे है नहि करे है, कुछ तऽ रखबै ने बाबू हिनी कहथुन हम पीठे पर तऽ नहि जेबै कतऽ कतऽ जाइ छी नहि जाइ छी की करै छी नहि करै आबै है तऽ ओकरा से पूछे सवाल जे कहाँ जाइ है कहाँ छी हँ? हे? की भेलै की हो कहाँ छली भरि दिन शाम पड़लै कहाँ छली कहाँ छली हरदम उएह सवाल हरदम घूमे गेल छलियै घूमे गेल छली तऽ कतऽ गेल छली कहियौ ने हँ? तऽ कहिए तऽ रहल छियै ए फुसका सारा चिन्ह चिन्ह तू चिन्है छियै हैं हाँ। आ उ जे हमरा कुछ शिकायत तोरा बारे में कहलको तऽ सोचली कथी कहलका है कथी कहलको कतऽ चक्कर हौ चलत तोरो? छोरा लबरा है ओनाहिते झूठो फूसो कह देलक लबरा तोरा है। कहलका कथी से देख। चक्कर चलै छी मतलब हमरा विश्वास नहि भेल हन हमहूँ तऽ अभिये छोरी सुनै मोह के छी। फेरा में रहली तऽ काटि के गाड़ि देबौ घर में बाबू बता भग बता भग हम छोरी मोगी के फेरा में केला रहबै आ ये कोन छोरी मोगी के फेरा में छी तोरा घर सुंदर है कोई और रे बोल ना से तऽ नहीं है लेकिन लेकिन हम किया जकरा- फेरा में रहबै जकर नाम कहलकै ओ सात घर बर्बाद कऽ देलकै ओ उ लड़की। भेलै तखन- की बाबू, ककर बात ये कर? हमरो समझ में नहीं आवे, आज दिमाग खराब करे के लड़की के बारे में कहलका। फुचना फुचना। ओ छौरा के तो बुझला लड़की के है, झूठे के फंसबे है तो मतलब नाचे लगे छ दूसरे के। झूठे के आ सही बात निकलो तब की करबो? जे कर सही बात होबे ने करते, ओहन रहबे तब सारा पूर्वक है पढ़ल ये लिखल अखनो बहुत सच बजियौ ना, यदि बाबू के कोनो कहना ही होते त झूठ तू आर थोड़ी हमरा कहने होते। कैला पित लहराबै छै तू तो ओनाहिते बजै छै तऽ हमरा गुस्सा आबि जाय। हम किया बजबै? अरे उ भीड़ पर उ अथी गाछी लंग तू दुनू फुदुर फुदुर कर देखल कोन छोड़ा, तब हमरा कहलको रास्ता मिलल। अच्छा अच्छा, तैं हम नेंगरा के कहै जे छी। बेटा छलै तकरा से बतियाइ छलै, ओकरा साथे देखने होता बुझल। उ छोड़ी के नहीं चिन्हे, कोन छोड़ी है से? हैं? छौड़ा छौड़ी में फर्क होया ओकरा नहि छौरी देखे- छी कि मौगी छी? मौगी हेतै तऽ ओ कहले मौगी छलै उ। छौड़ी कहाँ छलै? मौगी छलै, साड़ी उड़ी पहिरने छलै, कहले साड़ी उड़ी पहिरने छलै उ। बाप रे बाप बाप रे, झूठे फुसे के झोने आब सब पे हमरा आग बुझायल लगा दही। हम आब हमरा बुझायल कि हम किया तोरा करैला जकाँ तीत लगै छियौ मनसा। देख छ आ तब कहलक आगि कि लग गेलै। हौ हमरा बच्चा नहि होइ है, हौ हमरा बच्चा नहि होइ है, हम ई करबै। तब नहीं होय तब ना कहै छियै कि हम अपना मन से कहै छियै। हमरा शक बाबू आधा भऽ गेल हो, आधा बाकी हो, बुझि गेली? तऽ पूरा बच्चा सब ओना पता नहि होय। कहिए लगा रहा। बच्चा होना नहीं होए, प्यार मोहब्बत से होए, संबंध से होए। प्यार मोहब्बत करे वाली रहते तब करते कि ओनाहिते ओ होते। बड खराब, बड खराब है रे। अच्छा हमरा बाल बच्चा नहीं चाहिए, यहाँ नीक जकाँ रहू ने, इम्हर उम्हर मुँह मारले कोन फायदा? हम नीके जकाँ छी आँ? बुझली ने। ए बाबू के जे कोनो मौगी छोड़ी दिया कहलकै ये, बाबू के तब ने इज्जत बोललै। नहीं जा रहल छी। हैं? तो कोई झूठे के कहि देते घर में लगा देते झगड़ा तो घर में करते झगड़ा। घर में मानै तो छी समझा बेटा रहल छी तऽ छियौ। किछो करऽ लगबै यहाँ। तोरा समझाबै छियौ ने जेहन दिन रात है। हाँ, तऽ हम समझ सही गेल। है कि गलत है से बतेबही ने तू। गलत है। गलत है? हाँ, एहन बात नहीं है, पूरा पूरी गलत है। भऽ बुझलक सकै नहि? छी बाबू कहीं झूठ सच ठीक कहने छै, होते। एक बेर मान जाइ छियौ, अगर सही निकललो तऽ बाबू हमरा से सही होते ना तो जे होते से करिया। ठीक। मूड खराब होते भूख ठीक, लागल। जा। बाप रे बाप, गाँव घर में अन्याय होइ छै। आ सुनू कनिया, एम्हर आउ। कतऽ दौड़ल जा रहल छी? की भेल? की हेतै हमरा से पहिले कहू। आब एम्हर अहाँके आउ। की भेल से सोझ अहाँ भऽ कऽ ठाढ़ हो पहिले। देखियौ, हम टेढ़ छी बुझलियै? की जे अहाँ हमरा सोझ करै छी? टेढ़े छी ने से बोल पहिले हमरा कहू। अपने मारि खा जियौ। ई घोघ मोघ तानि कऽ जे जाइ छियै से पहिले कहू, आ ई कलुआ साथे जे अहाँ मिलै जुलै छियै, अहाँके जे चक्कर चलि रहल से नीक काम करै छी से पहिले कहू। हँ ओहो, तऽ सौंसे दुनिया तऽ ढंढोरा पड़िए गेलै, एगो अहाँके बुझाइए घर तक बाकी रहै ने। हाँ। तऽ ओहो कहानी अहाँ एलियै ने हमरा कहै लए। तऽ ढिंढोरा केना नहि पड़तै? अहाँ से फुचका भाई के सेहो जिंदगी बर्बाद कऽ देलियै। आब एकर ओकर घर तऽ बर्बाद केलियै, फुचका भाई के तऽ अहाँ बर्बाद कइए देलियै घर से पहिले कहू। हँ जो ओ बेचारा गेलै दिल्ली बम्बई गाम घर छोड़ि कऽ, तेहन हाल अहाँ ओकरा कऽ देलियै। आब कलुआ के पीछा पड़ल छी, एहन सुन्दर ओकर कनिया घर में छै, तब अहाँके घरवाला बड़ खराब लगैया। हँ एगो बात कहू, दूगो जब बात अहाँके कहू। पता है कि जे हम सब छोरा मर्दवा के घर खराब करै छियै, हाँ तोड़ै छियै, तऽ अहाँ जोड़ै के काज करू ऐसे। सुनू ना, हम जोड़ै के काज करू से हम जोड़ै के काज नहि करब। हम जे कहि रहल छी सुनू, अहाँ अपन संस्कार बदलि लिअ, चालि अच्छा, व्यवहार अहाँ बदलि हमर लिअ। साउस छी, अपना घर अहाँ हमर वाला माय छी, सासु अहाँ हमर माय दादी से छी, गाम हाँ? घरमे जे हमरा कहबै ज्ञान करत बटले अहाँके, है, हाँ? ज्ञान से बटले पहिले है। कहू ने। अहाँ हमर दादी छी कि सास छी कि दादी माय छी आर हम हाँ? हम अहाँ अथी हमरा छी ज्ञान हथनी बटै जे छी। बनबै गाममे तऽ अहाँ लोक छी छिहत्तरी हथनी, नहि बनऽ अहाँ छी देत, हथनी, बुझलियै अहाँ ने? छी सब। सभक घर जे अच्छा, बर्बाद बड़- केने फिरे हाँ, सब हाँ, छोरा तोरे मर्दबा जान, खोजने तोरे फिरै जान, छियै। तोरे अपन जान, घरवला तोरे एहन जान। सुन्दर से जंगल ओंगरा देने छै हमरा ओकरा। घरवाला के तू ही राखि हम लियौ। हम किया हमरा घरवाला के तू ही राखि देबौ, लियौ। हम तऽ थुकार है ना? देबौ तू घरवाला बजना के। के, तू बजना के गे, अपने से हाँ? जानि के तोड़ हाँ, देबौ तोरे घरवाला से के, के, हाँ? मोछ पर मोछ मोछ के देतौ अपना के बुझली भूत ना? लेना, अपना के भूतनी मुँह हगनी तऽ देतौ, छेबे है ना? करे, रस्ते पेड़े भूतनी हगने फिरे छै, से हाँ, पहिले हाँ, कह ना। तोरा ससुर के तोरा मुँह घरे में घरे, देलियौ ने की? अपना ससुर के हाँ? मुँह में हगि तोरा गेलै, से भूत मुँह में ले देलियौ ने, निर्लज्जी हगनी पति मुतनी कहै छै, कहाँ गे, के पैता रहतन, छिनरिया निर्लज्जी कहाँ के तैने रहतन, जे, लाज खचरी शरम तैने नहि जे, होइए बेसारनी छिहत्तरी तैने के। जे। ई सबसँ छिहत्तर साल के निर्लज्जिया गाम कहै घर के सत्यानाश छै, कऽ कऽ राखि बारह देलकै, करम पूरा का तऽ आब बर्बाद चिक्कन कऽ बनै देलकै। छथिन, बारह तोरा करम का कहने तऽ तू तऽ चिक्कन बारह बनै करम छै, जे बड़ बन रहल छै बारह करम हाँ, वाली से हगे दोसर के हमर कहै छै हगे हम अहाँके, छी, बुझलिही? हगे हमे छी। निर्लज्जी कहाँ हमरा के मोन हैत तऽ हम अपन हमरा दोकान मोन रोडे हेतै पर ना, लगायब। से गाम जे हम अपन दोकान रोडे पर लगायब, तोरा के फटै छौ? बुझलिही? तोरा के लए फटै छौ? निर्लज्जी कहाँ के धोती तोरा तैने फटे हो से गे, नहि देखै छी। निर्लज्जी तैने सभक गे, घर के बर्बाद केने फिरै छी निर्लज्जी। हाँ गे करबै, हाँ गे करबै, तोरा के तोरा बुते नहि को नहि करऽ देतौ लोग गाम में, नहि करऽ देतौ। उखाड़ि बुझ लिहे, नहि, उखाड़ि लिहे। उखाड़े लेतौ, सब मिल कऽ फट्ठा पर फट्ठा देतौ, मारि देतौ से पहिले बुझ तोरे नहि, पहिले कुचि कऽ तोरा थूरि कुचि देबौ। देतौ बढ़िआँ थूरि देबौ, सँ। कनि देखी ने। तोरा थूरि कनि तू देतौ। देखी ने पहिले, हाँ, देखी ने तू थूरि पहिले देतै। तऽ। सब निर्लज्जी के कहाँ के दागी बनै रहतै, छथिन। लाज नहि सब होय सगा ओकरा के रे। बना सिया चेंज सबके के साटा उठेने छथिन। से हमर जे के सिया से रहत, चेंज तोहर जुआइ सिया छुटै छौ, पूरा हाँ गाँव गे के छै लोक हमर निर्लज्जी सिया। अगे कहाँ छै के हमर सिया पैती, तनी। आबिहे कनी हाँ हमरा गे, घरे। हाँ जब गे। मसाला अगे पीस हम देबौ, एहिना चलबै, बढ़िआँ से एहिना थूरि चलबै। तोरा ना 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 अगे एनाही चलबै। तोरा ककर अगे एनाही निर्लज्जी चलबै। कहाँ के रहतै? बेशर्मी बेशर्मी लाज नहि होइ हौ, तोरा हैं? बेसी लाज होइ छौ गै? हाँ गे, इज्जत वाली छियै। हाँ, इज्जत तऽ लऽ कऽ चलै छियै, पूरा झपल अपन छै। इज्जत बचा चलबै हां चल ना गे उताने चलबै हां जे रहै छै छिना छिना लोक ना चलै है नाच कऽ कऽ तू हमर मे आय हां हमर दादी हमर सौसे गाँव हमर दादा के दादी तू ही रह। निर्लाज जी कहा के तू तू ही रहना सभा के मार पैत राखन सबके सबके पैत राखन सब बुझलही ना छथिन, थुकाइर देतौ सब मरदाबा हम छियै। के छिहात रे सब मरदाबा थुकाइर देतौ सौंसे शराब के तोरा के ने तू बाप के बड़ा के हां धांस देतौ बढ़िया से बढ़िया से धांस देतौ या निर्लाज जी बढ़िया से धांस देतौ कुत्ती कुकर्मी कहा के शरम नै छौ लाज नै छौ विचार नै छौ निर्लाज जी तैने गे कि तऽ हमरा घरमे बदनामी पर बदनामी आ सौंसे हल्लो भऽ चुकल है जे होते फैसला करी आबि गेलियै बाप रे बाप की भेल हकमे छी हकमम नहि आँय ओ जे ये अंगूर ये मौगी मटकी हाँ। धोची जनमल बाटा है लड़त लड़त हमरा दम खरा देलक हन लेकिन छोड़लियै ने बुझै छी कथी अपने आप कैला ओकरा एहन आदमी से मुंह ए। लगा लै। सब गुस्सा छोड़ू हमरा की कहै छलै पता है जे तू सबके घर बर्बाद कर छी बुझियौ अगर अहाँके घर हमरा बर्बाद करने करैके रहितै तखन तक हम कऽ देने रहितौ ने नहि बर्बाद कहाँ कऽ रहल छी अहाँ हमरा तऽ लागि नहि रहल है कि अहाँ बर्बाद कऽ रहल छी देखू लेकिन आब हमर घर बर्बाद भऽ सकत लेकिन आ मेकिन हम किछो नहि जानै छी अहाँके चक्करमे हम एहि समाजमे बदनाम भऽ गेली हन एगो नहि हजारो आदमी जे आबैया से हमरा मुँह चढ़ि कऽ किछु से किछु कहि दैया बाजि कऽ चलि जाइया दुनू आदमी कते से के लड़ी से सेम कहू तऽ फीलिंग है वएह बात हमरो भऽ रहल है बुझलियै हमरा बाबू के के ने के छोरा कहि देलकनि कि हम देखलियै हन मिले आ पता नहि कहिया अपना आर मिललियै जे देख लेलकै सुनू हम ओ सब नहि सुनै छी किछु हम नहि जानै छी अहाँ हमरासँ प्रेम करै छियै करै छी हमरा धऽ कऽ रहबै अहाँ रहबै तऽ एगो काम करू आइ साँझमे हमरा पास जते रुपैआ पैसा गहना जेवर कपड़ा लत्ता छै से हम बान्हि लै छियै दिल के है ने बात दिल के बात अहाँ कहि रहल छी वएह हम कहै वाला छली कि आब बर्दाश्त से फाजिल भऽ रहल है आब अपना सब जे है भागि चलू चलिए ठीके छै किएकि आइ समाजोके देखबैके छै हमरा जे सब मिलकऽ जे हमरा आबै छै लड़ै लए आ गरियबै लए की प्यारमे कते ताकत छै देखा से देबै। देखाइए देबै तऽ ठीक ने आइए रातिमे भागि जाइके है बुझलियै ठीक छै 8-9 बजे पूरा तैयार रहब हम चौक से आगे जे अंधेरा रहा है ओहि जगह पर खड़ा रहब अहाँ ठीक आबि छै जायब। हम पहिले निकलब तऽ हम रुकब नहि अहाँ पहिले निकलब तऽ अहाँ रुकब की ठीक है आ आब ककरो से झगड़ा लड़ाई आइ कनि नीके सुखे रहू बुझलियै ई अहाँ नहि बुझै छी देखियौ कहै छै चोर बाजै जोरसँ अरे हम गलत छियै तऽ हम जे सीना जोरसँ नहि बजबै तऽ लोक सब तऽ आओर हमरा घर झगड़े ढुकऽ लड़ाई कस के भऽ गेलै तब की ए होतै? भऽ जेतै तऽ कथी अहाँके कमजोर बुझाइ छी छोड़ू आर ई सब। एखनो हम पचगो ई कसगर सब देखै बात वाली छोड़ू छी। अहाँ जाउ नीके से जे प्लान बनेलियै हन ओहि पर उतरू खड़ा तऽ हम जाइ छी की ठीक है, चलू। ठीक छै।